ई कोई खाना है? खाना है? क्या दिन कहलिए ये बढ़िया बढ़िया चीज बनाओ कि एकदम खाए में मजा आवे। है कत्तो से बढ़िया बढ़िया चीज बनाए। हां ई कथी घास फूस बना दे छी, मतलब जे मन है से नीर दे छी। दिन के लोग रोटी खेते। हां नहीं कमे पड़े छै ने जेकरा तेकरा एने त। अच्छा बुझे छी हमरा बैगन के सब्जी से हमरा एलर्जी है, देखते मिल उठ जाए। पैसा दियो ने, पैसा दियो तरकारी आने के तखन कमाइ छी। कमाइ छी किया ने कमाइ छी, किया बस के खाइ छी। तें दुआरे जे एना दै छियै। जे दै छी ने ओ बहुते दै छी। ये बुझियो काम नहीं भेट रहल, नहीं त काम करबे न है। भैया के काम भेटल है पर करे। हां त घर में बैसल हम रहबे त काम भेटत। भैयो घर में बैसल रहते न काम भेटत। घर में बैसल तकल के तखन काम भेटल है। तकल के हमहु तकै छियै। ये लाओ खाना लाओ। हम खाना की खेबा? खाना की खाए के चीज खाना। पहले खाना दियो दियो न, पहले तू खा ले। एकरा 56 प्रकार चाहिए तरुआ तरकारी। हम बैगनों के सब्जी लोग खाई है आई जाइए। हैं की दियो? शाही पनीर दियो, हैं मुर्गा माछ दियो, दुनू के तेहने बोल दी। आ हरदम जे ढिमकी देत रह कमाइ नै छियै, कमाइ नै छियै, ओकर खाइ छियै। हो ठीक है कहै छौ। न एमे त अपन घर वाला के दऽ देलियन 56 प्रकार। कमाइ में तोरा जे छै दिक्कत होइ छौ। मालो जाल के त कम से कम पानि दही हुकरै जे छै पाप चढ़तो से नै देखा। धो धा के केते सानी तानी लगले से नै देख। देखियो पानि पिया के लिए हम आ ई धो धा के साफ कर। ई सानी के बात तोरा से सिखबाक चाही। से छोड़ दियो नै कर। नै किछ मन में कुछ चले छौ मन में? हमरा चले के मन में, मन में त एकरा कीड़ा चल कि कमेबै नै। बसेला पर मन बहस रहल छै बुझलो न। हमरा बसेला पर कथि चलते अपने पहिले तू एक पर खा के त देख तब पता चल। कथि छै? जहर छै में जहर छै। खा न जहर नै एकरा आनि के दियो न बैसारी में मीट मुर्गा माछ से त हमरा बुझाय दही हमरा लोग के सालो भोग दही चूड़ा दियो। रे ठुमा के लभी न बुझली त रोज जे छै तोरा भेटबे करतो जे ई ताना मारै छै न तहु कह छ कमा के। हां बहुत भेलै बुझली, बहुत भेलै। कते दिन खेबै बैसा बैस के खेबै तू बता। एक बात बता तोरे कते कष्ट भेल हन काम खोजे में? कत रखल काम है? अरे ढूंढला से बुझले त अहाँ सब के लगे कि हम बैठले की करै छी? हम त नै देखै छी कखनो काम के लेल अथी करै। कते सुंदर सब्जी छै। हैं हां केना नै निकलत तोरा जला मेहनत करै छै कमाइ छै त नीक। ड्रामा नै कर घर में बुझले, आराम से बाजू छै त एक मतलब ड्रामा करै छै। हम ड्रामा करै छी। आ चुपचाप खाओ ठीक छै न? ओकरा बैसारी में मिल रहल छै त ओकर मोन चढ़ल जाइ छै। हो देख नेंगरा के जे छोटका बेटा है ओकर भाई आइ त गाड़ियो बात देने होते अच्छा कहने होते कमा के ला। आ तू आर त रोज नेंगरा के बाप कतेक अरैज के दऽ गेल छै तै दुआरे नै कहल। नै हमर बाप कोनो अरज नै है। अहाँ के बाप की दऽ के गेल? हां ओने के दोसर के आशा पर में छोड़ के तखन गेल। दोसर के आशा है? हां त तहन की? हां त दोसर बुझै छियै के मतलब दोसर हमरा बुझै छियै। हां ओकर बाप कुमारे रहै न ओकर बेटा सब तखने सब चीज फैसला क के ओते क के ओते धन एकरा से मुंह लगनाइ बेकार छै। हां तहन सब खिस्सा प्यारी लोग। हां पागल से मुंह लगबै छै। दोसर के परतर त करै छै। हां एहि के लेकिन दोसर के परतर ई नै पर छै कमे ने कमे पागल देख देख ले छियै न। हम पागल छी न। ई जे नुकसान जे करे जे छी से के देतो त बाप देतो आन का देख छी। अब हल्ला नै करू ठीक छै न? हमर बाप छै कि तोर बाप छला? रोज के रोज फेके जे छी दबे नै करबै रात से खेनाइए नै बनेबै छोड़ दै छियै। फेके वाला नै बात तेहन तेहन कलहु में जे छै पूरा गांव के शोर कर जतै ग से हमरा जे छै भाय भाउज खाय ले नै दैया। हमरा जतेक नचेतै न अपने घरवाली नचतै। ऐसे मने हम नै खाय ला दी जेना भीख नै मांगे लोग तना आबै है जे मन होय से नीर के दऽ दै है। रे निर्लज छ तू, निर्लज छ, पतित छ तू। ओइस कम थोड़े नै छै। निर्लज आ पतित नजर आबै छै तोरा। हेलो नै कमा के दै छै त निर्लज भाषण नै दिअ। जाओ जाओ नै खाओ नै खाओ बुझलौ? देख छ खेबो करै छी आ तोरा अथियो करै। ठीक है कहै छौ बुझले? चुप चुपचाप खा। डूब के मरि जो कत बुझले? तोरा से तंग भऽ गेल छियौ। मतलब हम तते बोझ भऽ गेल। हां तू बोझ ने काल छ तू हमरा लेल बुझले? खाली सब बैसल बैसल खाली खायब भरि दिन खाली उम्हर अतेक हम सोचै छी कि हम कमेबै त अते भैया के ई कऽ देबै भौजाई के ई देबै किन किन के ई सब दिमाग है नै अपना लेल छौ, अपना लेल छौ। हैं शौक त ई लागलै जे जाके कोनो साग सब्जी अखन नै, अखन न कमाइ नै खटाइ छियै आ जहिया कमेबै न त तहिया त मरि जो। कटि जो बुझला बुझबे हम भाय नै छै। हायो नाटक नै करू, छोड़ दियो बुझलो ना, अपने जते लोक नाटक हम करै छियै, बुझलो नाटक हम करै छियै। ओ खा खा के बीपी हाई करै छ, चल तोरे के नीक लगे हमरा त खान काम करै छै, नाटक करै छियै हम। आ जहिया हम नाटक करे लगबो ना त दुनू पागल खाना चल जेबा रांची में बात दियो पर बर्दाश्त कर कल मुंह पर सी देब सुजा देख जा फिर का जबान पर लगाम दे, ठीक छै न, लेकिन राखू माथा पर चढ़ा खा खाइत रह हो। आ जब कमा कमा के मर जाओ देखक कते कमाई नहीं, एक आध बार खेबो नहीं करू। अभी त हम निकले छोड़ दियो खेनाइ, साँझ में नहीं खाना नीक बनल।